12 बजने के बाद सबके घरे घर मुखिया और उसके साथ आरएसएस का गुंडा और गांव के लोग, नथनी का 2 लड़का और पासी सब, नरेश का बेटा सब और बहुत ऐसा आदमी था, सत्तू नाम का, खतबे निकासी का और दुसाध बलेसर, बहुत ऐसा आदमी था, क्या बोले, बहुत था। सब टेंगारी लिए, खंती लिए, दबला लिए, सारे चीज को दोनों गेट को पीटा, नहीं खुला। कहा सबसे पहले इस घर को घेरो। एक पक्ष के बात अपने सबके देखेने छलहुँ हँ और दोसर पक्ष के बात सुनबाक लेल जे छै से काल्हि हमसब दरभंगा गेल रही, अर्थात दोसर पक्ष प्रशासन जे उम्हरसँ जे आरोप लगलै ओहि आरोपके खंडन के करतै तऽ प्रशासन करतै। उम्हरसँ कथित रूपसँ ई आरोप लगायल गेलै जे लाशके लाठी डंडासँ पीटल गेलै, ओहिपर पेशाब कऽ देल गेलै। एहिपर एस एस पी के बयान छलनि हेँ जे नहि, एहन तरहक कोनो बात नहि भेलै, ओहिठाम थाना प्रभारी छलाह हे, एहन तरहक कोनो चीज नहि भेलै, पुलिस मुस्तैद छलै, ओहिठुनका जे सामाजिक लोकसभ छलाह हे सेहो सब मुस्तैद छलाह हे। ताहिके बाद फेर बात ई लगलै जे एहि घटनाके जे दोसर पक्ष छै, अर्थात जे तेसर पक्ष छै, एक पक्ष पीड़ित, दोसर पक्ष पीड़ित और बीचके पक्ष प्रशासन। तऽ हमरा सब एहि जगह पर छी और एहिठाम किछु कुर्सी सब जे छै तकर ई टूटल ई अवशेष सब छै से अपने सब देख सकै छी। हम सहयोगीके कहबनि जे एहिठाम जे जगह सब छै से देखाबैत, पहिले कुर्सीके एस्टाब्लिश करैत, ताहिके बाद एहिठाम शीशावला किछु जे छै से खिड़की छै, नीचाँमे शीशाके जे टूटल टूटल अंश सब छै सेहो अहाँ सब देख सकै छियै। सेहो कहबनि जे एकरो एस्टाब्लिश करथि और तकरा बाद जे छै से फेर हम कनेक आओर एम्हर आयब और ओहिके बाद फेर एहिठाम बिजलीके बोर्ड छै तकर सेहो स्थिति हम देखेबाक कहै छियनि सहयोगीके जे एकरो देखाबथि। इहो टूटल अवस्थामे छै, टूटल स्थितिमे। ऊपरमे एकटा ट्यूबलाइट छलैए ओकर स्थिति देख सकै छी आओर एहिसँ ऊपर पंखा जे छै तकर स्थिति। ई सब सिक्वेंसमे हमरा सब देखेबाक कोशिश कऽ रहल छी जे एहि जगहपर एतेक क्षति छै। आओर एकरा बाद इएह ठाम जे छै से प्रशासनिक लोकसब जखन एस एस पी, जिलाधिकारी, सी टी एस पी ई सब आबिकऽ रातिमे जे बातचीत भेल छलै तकरा इएह ठाम जे छै से निष्पादन केने छलथि। किछु स्थानीय महिला सब छथि, पुरुष वर्ग एहिठाम नहि देखा रहल छथि, किछु महिला सब छथि, तिनकासँ हिनकर पक्ष जनबाक कोशिश करबनि। कारण अगर मानि लिअ एम्हरका कोनो पक्ष लऽ कऽ नहि अबितहुँ तऽ हमरो सब पर ई आरोप लगैत। बहुत गोटा लिख रहल छथि जे कथित रूपसँ ई एहन तरहक बात भऽ रहल छै, ओहन तरहक बात भऽ रहल छै। एहिठाम एकटा सेहो खिड़की छै जे खिड़कीमे सेहो शीशा सब फूटल छै, एहिठाम एकर अवशेष सेहो देख सकै छियै अपने। आओर एकटा महिला छथि, हिनकासँ हम जानबाक कोशिश करबनि। ऑफ the record जखन बात होइ छल तऽ ई जे छै से अपन बयान रखने छलीह हे। की भेल छलै ओहि दिन, जँ अपना भाषामे बाजी जहिना अहाँ बाजि सकै छी तऽ बेसी नीक लागत, की भेल रहै ओहि रातिमे? उस दिन हुआ कि जो मर गए एक आदमी, उसको लाया गया जलाने के लिए। वहाँ पर वो ज़मीन मुसलमान की है और मुसलमान बोला ये ज़मीन हमारी है। 2 दिन पहले भी इस बात का मिट्टी भराया, दुसाध सब तो रगड़ा हो गया था। तो वहीं पर जलाने के लिए गड्ढा खोदा। वो लोग जिसकी ज़मीन थी वो रोका कि नहीं, यहाँ पे जलाने नहीं देंगे, ये ज़मीन हमारी है। तो इस बात का रगड़ा हुआ तो मुखिया आए, सरपंच आए, गांव के लोग भी 2-4 गो चले गए, थाना कमतौल के प्रशासन भी पहुंच गए, एस एस पी साहब भी आ गए, सब आ गए। एस एस पी साहब भी बोले कि देखिए जब ये बात ये ज़मीन का रगड़ा है तो यहाँ पर से हटा के इस लाश को जला दिया जाए और उसके बाद कागज़ के साथ जिसकी ज़मीन होगी उसको दिया जाएगा। एस एस पी साहब न्यूज में भी कह रहे हैं कि ये पेशाब लाश पर जो सब कह रहे हैं कि लाश पर पेशाब किया ये गलत है, लाश को डंडा से मारा गया ये गलत है। और उस जगह ये बोल करके प्रशासन कमतौल के और एस एस पी साहब भी चले गए। उसके बाद मुखिया ज़बरदस्ती उसी गड्ढा में जलवा दिया। तो अब क्या हुआ नहीं हुआ, उधर हुआ जो हुआ। तो उसके बाद 12 बजने के बाद सबके घरे घर मुखिया और उसके साथ आर एस एस का गुंडा और गांव के लोग, नथनी का 2 लड़का और पासी सब, नरेश का बेटा सब और बहुत ऐसा आदमी था, सत्तू नाम का, खतबे निकासी का और दुसाध बलेसर, बहुत ऐसा आदमी था, क्या बोले, बहुत था। सब टेंगारी लिए, खंती लिए, दबला लिए, सारे चीज़ को दोनों गेट को पीटा, नहीं खुला। कहा सबसे पहले इस घर को घेरो, सबसे पहले इस घर को घेरो। इस घर में कोई नहीं थी, 3-4 महिला थी सिर्फ छत पे, उसमें ताला लगा के और ये लकड़ी वाला गेट था, इसको तोड़ करके सब घुस गया। सबसे पहले छत पर चढ़ गया। सब घर को छोड़ के छत पे गया। जब छत पे गया तो सब दीवार छरप छरप के तीनों चारों महिला माँ बेटी जो बैठी थी तो सब भागी दूसरे के घर। दूसरे के घर जा कर के पीट पाट दिया, सबका पाँव सब इतना फूला है, हाथ सब फूला, सब गई है डॉक्टर के पास। और सामान, पूरे सामान को तोड़ दिया, फ्रिज, वॉशिंग मशीन और सिलाई मशीन, कढ़ाई मशीन, पूरे गेट घर का खिड़की का शीशा, पूरे घर की अलमारी का शीशा, पूरा पंखा, बिजली का बोर्ड, सब सारा चीज़ को, और इटैची पूरा को खर ये कर दिया। उसमें जेवर था, एक गले का हार सोने का और कान का एयरिंग सोने का और पाँव का पौजेब चांदी का, 3 जेवर और उसमें कुछ पैसा भी था। बेटी जवान है, उसकी शादी के लिए रखे हुए थे, वो कुछ पैसा भी था। इतना सामान को ले गया, अब बाकी सबको बर्बाद करके घर में छोड़ दिया। ओ जमीन किनकर छियनि से हम जाना चाहब। जमीन यहाँ का एक मुसलमान है नसीर नाम का, उस उनकी बेटी का कहना है कि ये मेरे दादा का है, से हमारे दादा का है। जो नसीर नाम की ज़मीन है वो यहाँ है नहीं, वो मर गए हैं। और उसके बेटा है, एक बेटा है उसका, जो है से बेटा हमेशा परदेश अपने बाल बच्चा को लेके रहते हैं। और ये ज़मीन के लिए रोका कौन, तो नसीर की लड़की, धर्मपुर में उसकी शादी है, तो उसी से जो भी कुछ हुआ लफड़ा या कुछ भी हुआ तो उसी से हुआ, दूसरा तीसरा गांव का कोई नहीं था। ये मुखिया ने सबको दंगा फैलाया है पूरे गांव में। एसएसपी साहब तऽ अपना बयानमे इहो कहलखिन जे जमीन शमशाने के छै, सेहो सुनने हेबै अहाँ सब। शमशान के नहीं है, एसपी साहब तो बोल के गए हैं, एसएसपी साहब, कि ये ज़मीन जो है, जब इसका लफड़ा है यहाँ पर कभी नहीं जलाया गया है, तो इसको 4 कदम हट के जला दो और बाद में जिसका कागज़ होगा उसको ये दिया जाएगा ज़मीन। लेकिन यह बात को उतनी घड़ी दुसाध सब भी मान लिया और दरोगा भी ये बात बोले कि जब ये चीज़ का लफड़ा है तो लाश को हटा दिया जाए यहाँ से। और हटा के गए, शमशान तो है ना, ऐसा नहीं है कि नहीं है, कोई मजबूरी है उसकी वजह से एकदम ज़रूरी है, लेकिन मुखिया का रगड़ा था दंगा फैलाना, हिंदू मुसलमान को लड़ाना। तऽ की कहि सकै छी, हिनकर बातमे जे छै से बहुत जगह हम खण्डन कऽ सकै छलियनि हेँ, लेकिन एहिमे कतहु हम एहि दुआरे खण्डन नहि केलियनि जँ ओहि पक्षके हम ओपन माइक दऽ सकै छियै तऽ हिनको हम ओपन माइक देलियनि हेँ, सिर्फ एहिटा दुआरे जे हमरा केओ गोटा ई नहि कहए जे अहाँ आबिकऽ एक पक्षी करै छी या फेर अहाँ सभक ई मंशा रहैए दंगा फैलेबाक। ई अहाँ सबके तय करबाक अइ जे हिनकर बातमे कतेक सत्यता छनि या ओहि पक्षके बातमे कतेक सत्यता छै। घरमे तोड़फोड़के बात कहि रहल छथि, घरमे तोड़फोड़ भेल हेतै तऽ ई काज प्रशासनके छै जे प्रशासन एहि बातके जाँच करू जे ओहिठाम शमशान छै या ककरो निजी जमीन छै। अगर शमशान छै तऽ ओकरा अलगसँ जे छै से चिन्हित कऽ कऽ जतेक 92 डिसमिल जमीन छै ओकरा 92 डिसमिल जमीनके अलग कऽ देल जाय। जँ किनको निजी जमीन छनि, एहिमे बात आबि रहल छलै जे एहिठाम कब्रिस्तान छै, बिल्कुल नहि, ई कहि रहल छथि जे किनको निजी जमीन छनि, तऽ जिनकर निजी जमीन ओहि 92 डिसमिलके बाद छनि तिनका ओ जमीन दऽ देल जाय। बाँकी आब जे ई कहि रहल छै जे एहिमे आर एस एस के गुंडा छलै या ककर गुंडा छलै, ई चीज तय केनाइ एस एस पी के काज छनि, एस पी के काज छनि, बिहार पुलिसके काज छै, बिहार पुलिस प्रशासनके काज छै। आओर केओ गोटा नहि चाहै छै, नहि हिन्दू चाहै छै, नहि मुसलमान चाहै छै जे पीढ़ी दर पीढ़ी सदियों दर सदियों जे छै एहिठाम जे अमन चैनके माहौल छलै, जे लोक छलैए तेहने रहै। हालाँकि हमरा लग एकटा वीडियो अइ जाहि वीडियोमे किछु छोट छोट बच्चा सब ई कहैत सुनल जा सकैए जे लाश को खींच लेते हैं। हालाँकि एहि वीडियोके हम प्रमाणित नहि कऽ सकै छी, ओहि आवाजके हम प्रमाणित नहि कऽ सकै छी। अगर ई जरूरत पड़तै तऽ ई वीडियो प्रशासन तक जाय, प्रशासन ई वीडियो लिअ, ओहिके बाद एकरा फोरेंसिकमे भेज कऽ एहि चीजके निष्पादन करै जे की सच्चाइ छै आओर की झूठ छै। लेकिन हमरा सबसँ इएह अपील रहत जे चाहे ओ हिन्दू होइ या मुसलमान होइ, दंगाके बावजूद जे छै से सबके एतहिए रहबाक छै। तऽ ताहि दुआरे जहिना एहि बस्तीमे कहियो दंगा नहि भेलै या कोनो बस्तीमे नहि भेलै, तहिना सब गोटा अमन चैनसँ जे छै से जीनाइ सिखथि। आओर ई जवाब ओहि सो कॉल्ड जे फेसबुकिया लोकसभ छथि तिनका सबके जे मिथिला मिरर पत्रकारिता करै छै तऽ सीना ठोकि कऽ पत्रकारिता करै छै, ओकरा नहि कोनो, ओकरा पत्रकारितामे कोनो राग छै, नहि द्वेष छै, नहि ओ हिन्दू करै छै, नहि ओ मुसलमान करैत छै। जखन कोनो हिन्दूके द्वारा पछिला जे छै से बीचमे कोनो मुसलमानके दरभंगामे मारल जाइत छै तऽ हम ओहि टैगलाइनके सङ्गे काज करैत छियै जे हिन्दूके द्वारा मुसलमानके मारल गेलै। जखन जानकी नगरमे विभत्स रेलवे एक्सीडेंटमे अगर एकटा मुस्लिम पक्ष जाइ छै, 5टा हिन्दू जाइ छै, तऽ हम दुनूके बराबरके रूपमे अपन चैनल पर जगह दैत छियै। तऽ ताहि दुआरे ई थापर ओहि आदमी सबके जे हमरा RSS के एजेंट कहै छथि या मोडिफाइड जर्नलिस्ट कहै छथि, अहाँके DNA मे जे छै से भऽ सकैए जे ऊँच नीच भऽ सकैए, लेकिन हमरा DNA मे सिर्फ आओर सिर्फ पत्रकारिता अइ। एहि दुआरे जँ हम ओहिठाम ओपन माइक देलियै तऽ हम एहिठाम ओपन माइक देलियै यऽ बिना कोनो इंटरप्शनके जे अहाँ अपन बात पूरा राखू। जँ ओ आरोप लगेलकै यऽ तऽ ओ आरोप हुनकर छनि, हिनकर जे बात छनि, हिनकर जे पक्ष छनि से ई अपन पक्ष राखत। ई सही छथि वा ओ सही छथि, ई काज तय केनाइ मीडियाके नहि छै, ई काज तय केनाइ प्रशासनके छै। प्रशासन तय करो जे हिनकर बात सही छनि या हुनकर बात सही छनि। मीडियाके काज छै यथावत दुनू पक्षके बात निकालि कऽ रखनाइ आओर तेसर पक्ष प्रशासनके बात। तीनू पक्ष राखि देलहुँ हेँ, आब अहाँ सब तय करू जे ओ सच बाजि रहल छथि, ई सच बाजि रहल छथि या प्रशासन सच बाजि रहल छै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।